बना लेलियो। कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बाप कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, दिल बा मचल गया है चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है, चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल। बाप पाई देने तो थ्रेसर मंगबै ला हैं, जखन आओ तखन बाप रे बा। लोग हमरा चौक चौराहा पर कहिया जे कनिया कोनो सिनेमा में से आयल छ, जखन देखै छियै तखन गीते गबैत रहै छ। यौ देखै छियै दोसर के घर वाला कतेक नीक जे छै से आबै छै आंगन तऽ खुशी खुशी आबै छै, अहाँ तऽ जखन आबै छै तखन लगे मुँह में मिरचाइये गुरल रहैया। ई बनरी जकाँ तऽ नाचै कथी ला छ हैं? कहलहुँ कि एहि दुआरे नाचै छियै जे सब दिना घर के खाना खाइत खाइत हमरा मन उमटि गेल हँ, तऽ कहलहुँ आइ आइ जे छै से चलतू रहए बाजार आ कोनो बड़का रेस्टोरेंट में खाना खेतिए रहे। होटल में? बाप रे बाप, होटल में खाना खेते हैं, कमाई धमाई किछु नहीं हैं। आब फुटानी जे छै दिनो दिन अहाँ के बढ़ले जाइए। कथी तोर झगड़ा करत रह छ हरदम? ह नहीं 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 रे बउआ, अरे ओहिना बात करै छी। सुन ना, हम कामे से बुझा एलियै हम जल्दी, हम तऽ पढ़ाई छोड़ के एलियै न बुझाता। की भेलो बउआ रे? हमरा दोस्त के ना जन्मदिन है। हाँ, तो वह एगो होटल में पार्टी रखने है, तो कुछ पैसा द। बउआ ई की बाजि रहल छी? तोरा पढ़ाई लिखाई में कतेक पैसा के खर्चा होइ छै? पढ़ाई लिखाई तऽ करै छियै, हम कहाँ कहै छियै कि नहि करै छियै, लेकिन दोस्त के जन्मदिन है, गिफ्ट आर देबे, नहीं पैसा देबे तऽ केना? बउआ अखन पढ़ाई कर, जहिया जे छै अपना पैर पर खड़ा होइ है तहिया जे छै से अपना नौकरी चाकरी करिहे। तऽ पैर पर खड़ा होबे तऽ हम तऽ कमेबे करबे, तब तऽ उड़ेबे करबे, लेकिन अखन नहीं कमाइ छियै तऽ तूही सब ने पैसा देबही। अच्छा अच्छा, हाँ। कहलकै कि बाप करे कुटौन पिसान, बेटा के नाम दुर्गा धर। कैला पढ़ाबै छै से बढ़िया हमरा भेज दे रखत। जवान बेटा यो, अगर ओकरा दोस्त के जे जवान छै जन्मदिन अथी होटल में जाके करै छै फैंसन, तऽ हम बात बुझै छियै, लेकिन कते मेहनत से पाइ अबै छै हैं, तऽ की करबै ला? एके गो तऽ मांगल चांगल बेटा यो, दऽ दियौ ने, आ खाय टाइम में हेतै तऽ अहाँ खाली ओकरा माथ पर चढ़ेने छी, बुझलियै ने? तऽ हरदम गुस्साएले रहै हो, गुस्सा के शांत कर, हमरा पैसा दऽ, टाइम नहीं है। 3000। शांत रह, शांत रह। कते? 3000। हो गिफ्ट लेबे, कनी बढ़िया गिफ्ट हमरो में देने रहे। 50-60 टका वाला गिफ्ट ल लिहा हैं। देखा हमर दोस्त सब ओहो से ज्यादा ज्यादा आनते, हमरा बेइज्जती नहीं कराबा तू। बउआ रे तऽ कहलियै जे तू जेबही तऽ हमहूँ जेबी। नहीं, खाली हमरे इनवाइट केने बुझली। आ वहाँ होटल में तू आर की करे जेबही? घर पर मनैते तऽ लइयो जेतियो रहे। अरे ले देख, एमे 2000 कम में हो, 2000 और द ना। अरे भ जेते मिला जुला के बुआ बड़का। जो जो बुआ जे भ गेलै से जो द दिह वहाँ के गिफ्ट भ जेते। ठीक है। कहलहुँ कि बउआ तऽ गेलै, अपनो सबके चलू ने कोनो होटल, हमरा लगैया जी सब टप टप पानि गिरैया, क्योंकि बउआ जे कहलकै जे हमरा दोस्त के जन्मदिन छै ओहो होटल। आब एहि उम्र में होटल में जेबै आइ लोक की कहत? जाओ घर में रहू, एहिठाम मंगा दै छी मीट मुर्गा जे कहब सबटा मंगा देब, बुझलियै ने? किछो नहि खाय, हम जाइ छी सुतै ला। जो सुतै ला जाइ छी, बूढ़ भऽ गेलै, दाँत लागले छै, जेता होटल में। ये आहा बाप रे बाप रे बाप रे बाप, जा त एना डांस केला करै छौ? बाप रे बाप रे बाप। हैं ई सोनू सिंगार बतीसो अबरन करके आई गोरिया, बहु ने सिंगार करै छै हिनका, लाज शरम नै होइ छै ने? कोइ लोक दोसर बोल के ना ना बात कथि सुनिए ना? 2 साल भ गेल ए 5000 टका के ने अहाँ ब्याज देलियै। सुनू सुनू, मतलब कि रास्ता पर अहाँ कतौ टोक देबै, एना एना डांस करबै, नच के आई गोरिया, बहु के सुनाबियो ग कथि देखला पर दोसर के सुनेबै? हमरा से हमरा सुनेब? बड़े पाइल और खपड़ी से चैन के तोड़ दे बढ़िया से। निर्लज आदमी कहाँ के करपति ना ना नच के आई गोरिया करे, बहु नहीं करे है। आँख में चश्मा लागल रहैया हैं? बहु के त हम दै छियै खर्ची त करे से, तू दै छियै हमरा खर्ची दै से काम करे छै। कथि ला कथि दै छै? कथि लेने छी? नहीं लेने छी पैसा, नहीं लेने छी। ई रोज घर जात रास्ता पे टोकत कथि छियै? शरम नाम के चीज त अहाँ के एक चूर पान में डूब के मर जाओ, मर जाओ। पानि में डूब के एक भाषण करे खाली निर्लज्ज अपन बुढ़वा लाज लाज त के लाज पर सुतल छी लाज हाथ लार त लाज त के हाथ निर्लज्ज आदमी के चोरी उल्टा सीना जोरी उल्टे कर जोर रखना उल्टे हमरा पर बजे जोर से ढकर ढकर के ढकर ढकर के थूक त हाथ के लो जा पोछल न होत पति कहां के रहता पति दोबारा हमरा टोकरी त खपड़े से चांद के तोड़ दे सका छी चांद पर चूड़ा कूट दे बढ़िया से सब हम निकाल देब अखन नाना के दिन छी बाप के दिन छी निकाल के देखियो ना मार देबा क्या देब लको किया देब लको नहीं हम पैसा लला उल्टा दे नहीं जानै छी नहीं जाने जानबे त 1 मिनट में राख पर जी झीक लेबे के लाना खींच ले छी खींच ले खींच ले खींच ले फटा देब लाज हम नहीं जानै छी एते के लेलिए से देबे ना पैसा लगा हम त तुरते ल ले बटुआ सिया लेब बटुआ सिएबा बटुआ भर के सिया तुरंत हम काल सुनाबै छी 5 आदमी सब छै घर पर आ तुरंत जे से दर्पण में दाल सारी खींच ले पानि में डूबा के पैसा ले छै। दरभंगा के लहंगा देबो जो लेट किया कर देली रे लेट भ गेल हम चोरा चोरा के आबै छलियै कि कोई देख नहीं ले की कहलियो की हां जे आई हम बहुत खुश छी। खुश त हम अपने छी किया कि तन मन सब किछ से आई हम घर हुआ वाला छी। तन तोरा से करते छी की तू हमरा से करै हमहु प्यार करै छी दिलो जान से पागल भ गेल छी हम है ना। हां हम की सोचलिया जे चोरा नुका के त सब दिन भेटबे करै छी की हां हां कब ना आई ना हम दोनों बियाह कर बियाह। हां अते जल्दी बियाह करबै हम सोचले छल कि जेना फिल्म में ने हीरो आर प्यार करे है खूब प्यार करे है आ तकरा अंत में बियाह करे त हम सएह सोचले ना त कुछ डिफरेंस हुआ के चाहिए ओकरा सब से उ सब खूब प्यार क के तब करे छी बियाह आ हम सब कइने प्यार क के तब बियाह क लेबै। अभी हम पढ़बे लिखबे कर छी हमर सोच छले कि हम अपना पैर पर खड़ा भ जतिए तब शादी बियाह करती त और अच्छा रहते। त की हम तोरा मना करबू पढ़ल लिखल बियाह के बाद कोई दिक्कत नहीं हम शादी करे ला तैयार छी बुझलिए। बाप रे मतलब सिंदूर हम तोरा सच्चा दिल से चाहे छी न रे कालू। तू चाहे छी हमरा ए की कहियो लोग सब लंग बैठे छियै त अते शरीफ बन के बैठे छियै कोई बुझबो नहीं करे कि कलुआ एहन है। देखी हमर my बाबू मरि गेलै त हमर चाचा चाची हमरा पोसने छी की आ उ जेहन तेहन से हमरा कहियो हमर बियाह अगर करते हमर चाचा चाची त हम चटके में बुझली हम अपना बाबू my बाबू रहै छी तब ना सोच विचार के नीक जकाँ ठोक बजा के तकेलक की ई सब त चाहते कि एकरा से पिन छोड़ाबे के हम त चाहै छी त तोरा बिना हम मरि जेबो। नहीं नहीं ओहन हम नहीं मरे देबो। देखियो हम बाबू से चोरा चोरा के पैसा मांगे छै कहै छै बर्थडे है त द ई काम है त द साइकिल खरीदबे त द आ नहीं खरीदै छी। ठीक है चल दिल से हम प्यार करै छियो आ दिल से से बुझी तो घर वाली अब बना लेलियो। भेलै भेलै तोरा मना नहीं करबू त तू भर दिन मांगे ठीके बाप बड़ा खुशी मिले है हमरा हमरो बड़ा खुशी भेल। सुन ना कोई देखल के त नहीं बुझलिए आप तू हमर घर वाली भ गेली ना। हां हां त अब हमरा घर तक नहीं जेबी कि चलबी अखन? हां आप बियाह कर लेली त अब चल ना। ना अखन रह दे। अच्छा ठीक है आइ नहाते चोरा चोरा के मिले जुलत रह अखन रह दे किछ दिन की। हां ओना लोग के शक भ जतै। हां हां तो 4-5 दिन बाद चल चल ठीक है ठीक छै। सुन ना जो जो कथी लाज शरम ने एकरा सबके हो जाय जाय है। ओ की हाल समाचार है? ठीक छै अपन देखे में तो बड़का जमींदार लगै छै इज्जतदार लगै छै लेकिन बाल बच्चा के नीक संस्कार नहीं दै छै। ए करे मुंह के सम्हारि के बाद ना मुंह हम सम्हारे के बजै छिया बुझलह ने तोरा इज्जत करै छै तै दुआरे। हां त इज्जत करै छै त इज्जते कर बुझली ना तै ना कहै छिया बेटा के जे रुपैया द द के चस्काबै छ हा उड़ाबै छ। क्या दिन हमर कनिया देख लेल कहां ललिया छोरी साथे खूब गला में गला मिला प्यार मोहब्बत कर बुझ गेलियो रे जे अपना बेटा के नीक जकाँ रखै छै ने हमर बेटा जे पढ़ै लिखै छै। हां कने संस्कारी भ गेलै नीक जकाँ स्कूल कॉलेज में नीक नंबर आनै छै त सब गांव वाला सब जरै छै केना के टांग घिचे जेकर बेटा केहन पढ़ाई पढ़ै है ना जे गांव के लोग धीरे धीरे जानल जाय है। हां एक दिन तकर परिणाम होता ना जे पता चलिए जेता तोरा। ककरा संगे कहली? ललिया छौरी साथे। ललिया संगे ने 4-5 टा रखने छै और कोनो बात ना। उहे हम तोरा कह दे रखने है ताई में की गांव समाज के बात है कर गांव के छौरी गांव के छौरा जहिया धरा गेला। हां जहिया ओकर माय बाप सुन लेलको। हां ओइ छौरी के माय बाप सुन लेलको मुंह लाल क देतो। अच्छा ठीक है त हम तोरा कहे के चला कह दिला जे खाली धरा गेला तू खाली हमर तो पर शर्त तैयार रखने हमर जूता तोरा मार कहलके जे हमरे बेटा होय छै आग उठवा के लेल अपने त पढ़लक लिखलक नहीं जुआ खेलैया लोफरगिरी करैया हमरा कहै जे हमरा छियै से त कहबे करबै। माय के चूड़ै छथिन अभी लेवलखिन नै टाट के? हां लेबै फूले ला दै छियै। की केना केना एलौ हमरा अंगना? केना केना के एबै हिनका खुशी समाचार सुनबै ला एलियै। खुशी हां कथी बैठू ने बुझलखिन कथी मिठाई बांटथिन ई सब। गे माय गे कोन एहन खुशी ल के एलियन जे मिठाई बांटबै? आँय कोनो हमरा बेटा के बियाह भेलै हन अखन जे अहाँके मिठाई बांटबै? नहीं भेल न हेतन कि ने से कहत पहिले। देखियो ने कनिया खोजे त छियै कतौ जे छै नीक लड़की नहीं भेटै छै आ नीक लड़की कतौ के भेटबे करै छै त किछो नहि कहै छै कि अपना घर से अथी करियो त बुझियो दुनू चूल्ही जारि के हम बेटा के बियाह करबै। देखथुन अपना घर से नहीं हिनका करऽ पड़तन हमरा नजर में छै लड़की बुझलखिन। ओकर my हमरा कहलकै हन त एलियै न हिनका कहै लए त आब त विचार त हिनका सबके होतन बेटा त हिनकर छियन से कहत पहिले। कतऽ के लड़की छै? लड़की छै हमरे नहिरा के बुझलखिन। लेकिन लड़की जे छै पढ़ल लिखल छै? पढ़ल लिखल छै बुझलखिन लेकिन ओकर पहिले शादी भऽ गेल छै आ दूटा बच्चो छै ओकरा आ ओकर my कहै छै जे बियाह करवा देतन लेतन खूब बुझलखिन। अरे सुनत न 5 साल बियाह के भेलै आ घर वाला ओकर मरि गेलै बुझलखिन। कनिया ई बात हम नहि मानब। आब जे छै से जे हेतै से ओकर बाप आबै छै त कथी ला न मानथिन से कहत काका के पुछथुन त जे खराब बात कोनो लड़की के उधार कर देथिन त खराब बात। अपना बौआ पर कहलखिन जे एगो रिश्ता ल क। अच्छा अच्छा आ उ रिश्ता केहन छै से बात सुनि लियौ। ओइ लड़की के छै के हिनका हमरे गाम के छै बुझलखिन हमरा नहिरा के। हां लेकिन लड़की के विवाह पहले भेल छलै त ओकर जे घर वाला छै से 5 साल के बाद मरि गेलै आ दूटा बच्चा छै छोटे छोटे आ देतन लेतन बड़ी टूटल घर जे छन से महल बनि जेतन बुझलखिन। एहिमे कोनो रुका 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 देखथुन त केना बोलै छथिन बस बस नहीं करे के हेतन त नहीं करथिन एना बोलै छथिन कैला से कहत। नहीं तू की सोच के एलह? तू की सोच के एलह? बेटा के विवाह लिखल है विधवे से ई कथी कुमार लड़की से जेथिन करे ला से कहत। कथी कथी बेटा के विवाह अगर विधवे से लिखल होतन त कुमार लड़की अनमारे से जेथिन करे ला यानी हमरा बेटा के जे छै नहीं नहीं हमरा बेटा के वएह लिखल छै यानी हमरा हमरा सब के लिखल हम कहलियै ना जे लिखल हेतन से कहलियै नहीं ने कहलियै ना लिखल छै। कनिया हल्ला नहीं करू जाओ हम दुनू प्राणी में सोच के बाप रे आए की सोच के एला हमरा एठा 5 लाख रुपया से पहिले कोई किया ने देते 5 लाख रुपया? 5 लाख रुपया नहीं देते 2-3 लड़की से बियाह कर लेते जकरा 2टा धिया पुता छै। केला हल्ला एना करऽ लगलियै। सुनलियै जे लड़की बड़ सुंदर छै आ दूगो बाले बच्चा छै त की हेतै दान दक्षिणा कहानी बहुते देतै त अपन जे छै से झोपड़ी के घर छै त बढ़िया महल बनि जेतै। गई कुट्टी कुट्टी काटि देबू तोरा बुझली ना? हैं बाप रे 2 गो बच्चा लेने आओ आ 4 गो बच्चा एहिठाम भऽ जेतै 6 गो बच्चा हेतै 7 गो हेतै तू आ खियबी सबके? यौ 2 गो बच्चा छै ने अइते ऑपरेशन करा देबै एहि ला अहाँ किला झखै छियै? कहै छै बान्हल घोड़ा जन्मायल बेटा बेटी ककरो ककरो नसीबे वाला के मिलै छै। कसाई छै कसाई छी तू? हैं बेटा के ओहन मौगी के गर्दन में बांधबी करैत रहू त पैसा दैत रहियो बेटा के आ ओइ दोस पर कहल के ओइ दोस महिम ओइ दोस महिम ओइ गांव ओइ गांव भुलै जा अकरो गला में बांधि देबै नहीं आ छोड़ा गेल नहीं नहीं छोड़ा गेलो कत हम की जाने गेलौ। वएह बात अहाँ के कहै छी जे कहै छै जे पढ़ै छै त अथी करै छै त आब कत कत एहि गांव ओइ गांव आ कत रहै छै छोड़ा सही से खानो खाय ले नहि आबैया बौआ। हम की जाने गेलियै ओनाही जे छै से खाना बनल रहै छै रोज दिनका खाना राति में खाइ छै रात का खाना। हम जे छै से दोसरे बात ल क जे छै से परेशान छी। हां एम्हर एम्हर देखियो कथी छौड़ा के बियाह त करबै हम। हां त करबै ना लेकिन करबै त ई 2 गो बच्चा वाला से नहीं करबै हैं प्रयास करबै लेकिन हमरा किछ दोसरे बात सुनो में आयल। कथी? मंगला नहीं छै। हां ओ मंगला आई हमरा भेट भेल छल। मंगला हमरा कहलक कि ओकरा ससुराल आर में छै कोनो की नहीं दोसर बात छौ। मंगला कहलक आ कि वो ललिया नहीं छै ललिया छोरी हाँ ओकरा संगे ओकरा देखलकै। चुप चुप बाप रे बाप एगो करै छै गे माय के एहन अनुचित बात यो। हमरा विश्वास नहीं भेल हम तो ओकरा डाँटि ताँटि के भगा देलियै लेकिन क्या पुछलियो जे छोरा छै कतऽ। मैया गे मैया हम नहीं जानै छलियै जे एहन हम धिया पुता निकलते और बेटा को पतरा। मैया गे मैया देखै छियै कतऽ छै देखियो देखियो नहीं त ई छोरा नाक टी कटा देते गई बात अपने तक राखब। हां दाइ गे दाइ ओ छोरी दुनिया के जे छै से ओ ओहन के हम पुतहु बनाएब एहन त भ नै सकै छै गई my गे माम की नहीं है की सुन एगो बात जे हमर लड़का जे है ने हां त ने है लाली करिकबा दुनू के देखल घुट घुट करे। अरे उहे त हमर कनियो देखल के उहे दुनू के त हम जे बुढ़वा के कहलियै जे तोहर बेटा एना ना करे त हमरा से लड़े उठलै कहे हमर बेटा के तू फसबै छ हमर बेटा के उड़बा उड़बै छ। ओ ओकर बेटा हमरा धोल माजल है हां पवित्र है करियो त गांव घर में प्यार मोहब्बत कर है गंदगी फैला रहल है ना। हम त हमर लड़का झूठ बजै है लेकिन हमरो कनिया देखल के आंख से आ जब हमरा कनिया के देखल के त भाग गेलै दुनू। सच बात है तब सच बात की पूरे सच है। घंटी काका के ओकरा जाके तू समझा दह। हम त कहलिए त हमरा तो ललिया लेलकै लेकिन तू जाके कह आ छोरी नहीं होते त ललिया के माइयो बाप के जाके कहा जे छोरी एना एना किया करे गांव घर में जुल्म करते ये कोनो अगर गलत एना जे करते त गांव घर में केकरो बेटा बेटी के बियाह होतै नहीं होते त कहते सब भाई बहन में प्यार मोहब्बत करै है। आय हां ई बात त ठीक नहीं जाय मिले हम कहै छी ओकरा। ए बुआ सुन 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 की बात एकटा बात पुछियो। पूछा ना। एम्हर कतऽ जाइ छी? कतौ जाइ छी त ककरो टोका के चाही। नहीं नहीं हम ओना पुछलियै जे एम्हर कतऽ जाइ छ तू? टोल पर घूमऽ फिरऽ जाइ छियै। काकी के बर्तन माजि देलियै चूल्ही नीप देलियै सब किछु तऽ हमही करै छियै सब किछु कऽ देलियै काज धंधा जाइ छी घूम बुल के अबै तऽ साँझ में रोटी पकबै। हमरा किछु किछु सुनऽ में आयल है तोरा सम्बन्ध में। हाँ हमरा हाँ पूछै लए चाहै छियौ जे बात सही छै तऽ हमरा अखने कहि दह। हमरा बेटा संगे कोनो तरह के तोरा संपर्क छ? तोरा बेटा संगे? हमरा हाँ के कहलको है के कहलको से कहा ना? नहीं हमरा एक दू आदमी कहलक। हाँ हमरा ई बात के विश्वास नहीं भेल से हम पूछै लए तोरा से चाहे। जेहन बेटा ना कोइला के खान जन्मे छै बोहक पोता कि दोनी एकरा एकरा बेटा पर लाइन मारऽ लगली ललिया ए गांव के नीक नीक चिकन कहै छै जे बतासा सन के छौड़ा सब आगा पीछा घुम लै छै त चलि गेलै टीवी दो। नहीं ना हमरो ई बात के विश्वास नहीं भेल त तू भेंट भ गेल त हम तोरा से पूछ लेलिया। एहन एहन का पूछल जाइ छै। हां तू सोच के ना लेलू कि तोरा तोरा अब हमरा सुन ना अब हमरो से जे लोग कहैया जे तोरा तोहर बेटा ललिया के देखलियै एना एना त हमरो मन में तकलीफ नहीं करिया। हमरा काका काकी के कान त काका नहीं गेल छै बुझला। हमरा बात गलत छै ना गलत छी तोर शपथ कहै छियो। चल हमरा विश्वास भ गेल। विश्वास की विश्वास करऽ पड़तो। विश्वास भ गेल जे लोग जे छै अहिना आगि उठबैया हां चाहैया कि एकरा बेटा बात का लोग पर जे टांग उठा के भरोसा क लेलू। बेटा जन्मेने छौ तो है ना तोर बहन जन्मेने छौ अपना बाप पर भरोसा नहीं छौ। ठीक छै ठीक तोर बेटा कहलको नहीं हमरा हमरा बेटा नहीं पुछलियै बेटा से। कौआ कान लेने चलल जेतै त लोग कौआ के देखतै अपन कान नहीं टोइतै। जा जा हम बेटा से नहीं पुछलियै। देखै छै टोला पर जा के कहै जाइ छै नहि आबै छै। यौ यौ बुआ यौ सुनू की भेल? अहीं के खोजै छलहुँ हम। कहू ना। बुझलियै एगो चीज कहू एते दिन अहाँके किछु नहि सुनै छलहुँ लेकिन आब तऽ किछु किछु सुनै छी। कथी सुन लेलियै? की भेलै हन से? की हेतै ओ ललिया नहि छै तकरा साथे अहाँ की करै छियै से कहू पहिले। इज्जत प्रतिष्ठा घर के बच्चा छियै। के ललिया? ललिया के चिन्है नहि छियै अहाँ जे के ललिया? हां अपने गांव के जे ललिया। हां हां अपने गांव के छै त ओकरा से कथी प्यार मोहब्बत करै छियै? पगला उगला गेली के कहलक प्यार मोहब्बत करे? हम पगला गेली हन। के कहलक अहाँ के? हमरा के कहत? हमरा मंगला कहलक है। के कहत हमरा? ओकरा के केना पता? ओकरा के केना पता चले? हमर बेटो जाइत रहा त देखने रहा खेती में अहाँ के। बुझलियै त देखलक बच्चा पर कहलियै नहि हम विश्वास। हां त की भ गेलै देखल के तब करै छियै प्यार और कोनो बात? ओ त प्यार करै छी त बियाह क लानू गा उठा के एना रास्ता पेड़ा जे करै छी बियाहो क लेबे ओकरा से बुझलियै? बियाहो क लेबे। बियाह क लेबे त क ले बियाह क क घर में ल जइयो। आना ई गाछी बिरछी खेत पथार में जेना करै छियै लोक जे देखै असली के गांव घर के संस्कार आ यहाँ करै छियै। काल भने हमरो बेटा करतै घर के संस्कार खराब नहि करै छियै। और कहै छी हम बियाह कइयो लेने छियै। ओ त कहले छी त घर में ल जेबे ना, घर में ल जा समय त हम लइए जेबे घर में। समय त अभी पढ़े लिखे छिए, ओ समय त हम अपने घर ल जेबे। लिखे छिए ऐसा नहीं त घास छिलतो से नहीं केहन संस्कार। हमरा कहली से कहली कतो बजबे ने, बुझलिए कि नहीं? बाजा भर गांव लोग के कहू शरम लागैया त घर में ल जियो उठा के लइए जेबे घर में, बुझलिए? कहिए देबे हमरा कोई फर्क नहीं पड़े वाला, बुझलिए? प्यार करे छिए त करे छिए, प्यार करे छिए त करे छिए, एहन प्यार है जहां हल्ला करे छिए, गांव घर के संस्कार ही करैया। बेटा है केहन के बियाह कर ला कहलिए छोरी त हमरा कहलक कि जे हम ओकरा से प्रेम नहीं करै छियै, लोग गलत कहलक हँ, एकर मतलब छै जे लोग जरूर हमरा पर आगि उठा रहल अछि। कतऽ छियै? की कहै छियै? एम्हर छोड़ा आयल? कहाँ एलै हन यौ? ओकरे आशा बाटी देखे देखे हम जाकर केने सुति रहलियै। मतलब अखन तक नहीं आयल? हँ नहीं, ओहि दुआरे हम खानो नहि कहियै कि आयत तऽ माय बेटा खायब, अखन तक खैबे ओनाही खानो उनो रखले छै। हमरा ललिया भेटल छलैया। ललिया? हाँ। रुको कोई नहीं छै, बैठू बैठू। की की सब कहलक, की सब कहलक? हम ओकरा से पूछलियै। हाँ पूछलियै तो साफे हमरे पर जे छै उलटि कऽ कह बात कहऽ लागल। हाँ कहलक कि हमरा तोरा बेटा संगे कोनो एहि तरहके बात नहीं अछि, जे अथी केलकऽ हँ ने से आगि उठेलकऽ हँ। ओ तऽ हमरे मारिते गरिया। हमरा तऽ डर होइ छलै कि जे छौड़ी के जे छै प्रीति प्रीतियान सब पोसलकै हन, बिना बाप माय के बेटी छै, ओ केहन हेतै केहन नहि, बुझलियै? हमरा तऽ बड़ खुश छियै बाबू। हम जे एग्जाम देने छलियै से हमर दोस्त कहलकै परसुए रिजल्ट एतै। अच्छा। हमरा एते खुशी लग, हम बढ़िया से लिख के आयल रहियै, फर्स्ट करबै। खुशी तऽ छी एगो बात, लेकिन ने तू सही से घर आबै छी समय से, हैं? आ बाप घूमे फिरे चल जाइ छै दोस्त महिम, एग्जामो दैए देने छै तऽ फ्री होके की? अच्छा एम्हर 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 कथि कथि सुनलियो पहिले देखी बाप से अच्छा पूछी। सुना, अब त रिजल्ट अबैत रहतो, परीक्षा बढ़िया से देने छी? हां टॉप करबे, फर्स्ट करबे, देखियो। अच्छा कोनो बात नहीं छै। कहलियो जे हम तोरा समन में किछ किछ सुनि रहल छियो, हाँ ई बात सही छै कि गलत? एकदम सच सच बताबिया, झूठ नहीं बाजी, झूठ नहीं बाजिया। हम कहाँ कुछो कर छै, की सुनलह? गाम के जो ललिया छोरी छै तकरा संगे तोरा कोनो चक्कर चलै छौ? नहीं, के कहलकै ई बात? ओइ छोरी के त हम ठीक से देखबो नहीं करै छियै, गाँवे के हम जानै छियै। नहीं हमरा लेकिन सही बाजी, उ झूठ नहीं, my बाप लग लोग झूठ। हम सही कहै छियो गे, नहीं एहन हमरा कोनो बात नहीं कहलका कि एहन बात। किछ तऽ लोग देखलकै या जे हम कहि रहल छै, एक आदमी नहीं, दू आदमी नहीं, तीन आदमी नहीं, धीरे धीरे बात फैल रहल छौ। रे कोनो बात छौ तऽ कहना। गाँव घर में कियो कनको गो बात के न बट नमरा दे। सही बोली बाप, देख ले न त कहियो को बात उत करे त वएह से कहत त एना चक्कर। देखि ओकरा से किया तू बात करबी? तोरा जे छै से कतेक नीक बाप तोहर रिश्ता खोजि रहल मिल रहे त कहै छले कि हमरो किताब चाही, त कहले हमरा पास है किताब नहीं छै। मतलब ओकरा से कोनो अथी नहीं न छौ? नहीं कुछो नहीं। खोट हमरा माथ पर हाथ धक तोहर क्रिया कहै छै, कुछो नहीं ले मैं तोरो क्रिया कहै छै। आब हमर बेटा झूठ नहीं करै छै त नहीं करै छियै। अच्छा अच्छा ठीक छै, लेकिन आब हम शपथ खा लेला। हां हां आब हम बुझि रहल छियै कि लोग सब जे छै ना हमरा सबके बदनाम करऽ चाहै छै। करबे करे जरे है अपना के। अच्छा रिजल्ट कहिया एतो? परसू। परसू एतो। इहो भ सकै छै जे गरीब के धिया पुता के पढ़ लिख के आगे बढ़ लगे। जरे है बुआ रे बोला ना, हम चाहै छियै कि जे आब तोहर बियाह कऽ दियौ। हाँ एकठाम लड़की के बात चलि रहल छै, हम तोहर बियाह कऽ देबौ, बुझली ना? बियाह अभी बियाह अभी पढ़बे लिखो, इंटर के एग्जाम देले हम, बीए करबे। नहीं पढ़ला के बाद जे छै ना, बियाह केला के बाद जे छै से पढ़ैत रहिया। सब हमर दोस्त बहिन कहे बियाह केला के बाद नहीं पढ़ पाबे, हमने नहीं करबा शादी। रे पढ़िए है कोनो जे नहीं करबे, नहीं करबे तोहू सब जाई, तू सब ओकरे करै छी। नीक छै जैसे अथी बियाह कऽ ले, ओहिके बाद पढ़ाई होते। देखै छी घर दुआर एना छै, अगर तोरा दान दै छै ना जे देतै, दुनू गोरा पगलाइए गेल एकदम, पूरा पगला गेल। हम नहीं करबा बियाह त नहीं करबा, बुझला? बियाह नहीं करबे, नहीं नहीं करबा। सुन ना, आप कहिया बियाह करबी? आय अभी देखा त कोनो उम्र भेलन बियाह करे के? भेलै उम्र अभी कहलबा कह कहते सबेरे क देलके बियाह, जल्दी क देलके। बियाह करब में की लागल? कि बियाह करब में लागल किछो? हैं हमरा कुछो नहीं लागल, अभी उम्र कम है। तू बियाह कर ले, आ 5 साल लड़की के हम नहिरे में छोड़ देबै, लेकिन तोरा बियाह करब। तोरा दुनू के भूत सवार बियाह बियाह नहीं करबा बियाह, बुझला? अभी नहीं करबा हम बियाह। बियाह करबै गे दाइ, गे दाइ ई छोरा त भागि गेलै। एहन नहि होय, हम की जानली कि हमरा एहन नहि होय जे सब रिश्ता पक्का कऽ लियौ आ जखन जे सब जात बारात के सब चीज होय आ तब भागि जाय। हैं त की करबै, त बेइज्जतिये ने भेलै। हमरा त मन में किछ किछ शक अखनो तक अछि, छोरा शपथ खेलक के। हां डिटेल जे छै से पता करऽ पड़तै। हां ई देखियौ बाल बच्चा केहन भेलै जे सब तो खा लेलकै। घरे में रहू त हम देखै छी छोरा जाइए कतऽ। जाउ देखू। गाँव घर में रह के एहन चिट्ठा सब करते। सुनू सुनू, अहीं के खोजै छली। हमरा से कोन काज हो गेल? लेकिन रास्ते में अहाँके भेट गेली। कोन काज रहते से कहू पहिले। काज ई अछि जे करिकवा छौड़ा जे है घंटी के बेटा, हाँ, आ ओकरा साथे जे अहाँ एना प्यार प्रेम करै छियै तऽ बियाह कऽ लिअ ने, से कहू पहिले। आ रास्ता पेड़ा जे एना करै छियै, अहाँ देखलियै करै छियै। सुनू, अहाँ देखलियै? हमर बेटा देखलक। अहाँ देखलियै? हमर बेटा एक दिन आरो देखने। के अहाँ के बेटा राजा हरिचंद के जनमल? राजा हरिचंद के जनमल? कुकर्मी छी अरे, कुकर्मी। मुंह में हाथ देबा जिंदा के, मुंह में हाथ देबा। हमरा बाप के खाना के जिंदा से लेके मलहा के मुंह देखाइ देबा। उगतो रहत कथा रास्ता पेड़ा देखैया, रास्ता पेड़ा। अपने भल्ला जगत तर पढ़े गाड़ी कहै छी। बेटा देखल के नेरुआ धनेरुआ। जाहि दिन ढील पेट उगतौ ने ताहि दिन बुझियै। तोरा साग के मुंह में धऽ देबो, तोरा साग के मुंह में धऽ देबो, तोरा गोसाई घर में धऽ देबो, तोरा गोसाई घर में धऽ देबो। भागा ना त हम धोछिया जनमल। अहाँ के खोजै छलियै। करियकवा हमरा बेटा लग सुत रहलै, करियकवा हमरा हमरा पुतहु लग सुत रहलै, करियकवा एकरा लग सुत रहलै। तोरा लग सुततो, तोरा माय लग में सुततो गे, तोरा सब पूरा खानदान से शादी कर ले, ई कर ले, ऊ कर ले। रे कालू, की होला इधर सुन। भाई, हमरा अभी टाइम ना, मूड गरम ऑलरेडी है। बात सुन ले ना, मूड तोर गरम हो की? मूड गरम तोरे का मूड गरम, लोको के मूड गरम रहल। और टेंशन तेन तेन भ जाए ना। कहलियो कि बात कता तक गेलो? कहिया लोके भागे छी ललिया छोरी के? ललिया छोरी के? हां, तोरा के कहलका ये ना ना बात? पूरा गांव में हल्ला है। हमर कनियो 2-3 दिन देखल को त हमरा कन्या के देखली त भागली ही। हां, ओकर बाद बोरा के बेटा देखलक। अब छुपावे वाला बात नहीं है। अब जान गेली त कह के बियाह क ले ना, लके चलिया ना। हौ, अब कहै छ त कहिए दे छै। हौ, बियाह हम केने छियै, बुझलह? बाप रे बाप, चोरी चुप के बियाह क लेने छै तब न खुलेआम मिले छै जहाँ तहाँ। बियाह क लेने छी? आ ई बात केकरो पता हो नहीं है गांव समाज में? अब कुछ दिन में हम भागू वाला छियै। आ देखल हमर my बाप हमरा शादी करावे ला चाहे, बुझलक? हम शादी करे के फिर आके छियै, शादी हम क लेने अरे छियै। त गांव भर में केना तू बियाह क लेलही? तोरा लाश सब में कथी नहीं भेलो? डर भर नहीं भेलो? आँख पर पट्टी बन्हा गेल छलै, प्यार में तते खो गेलियै ना, बुझेबे नहीं केलै। जेना बुझेतलै कि सब कुछ वएह है, तें दुआरे बियाह कर। चल तोहर जी इच्छा, बियाह कऽ ले त लके आ जो दुल्हन बना के घरे ल। अभी कतौ हल्ला नहीं करे भाई, तोरे कहलियै। हम केला कहबो? हमरा तोरा इच्छा जे हो से अपन कर, हमरा कोई। चाचा, हां, राम राम। राम राम। हम त कहलियै मिलबे, लेकिन मिल गेली संजोग से। की बात? अरे की सुन रहल छी, आब अपन जवान आब ओकरा शादी विवाह कऽ देब। हाँ हाँ, बढ़िया बात होतै। हमहूँ लड़की के देखै छियै कतौ जे छै से, हाँ, आब सोचै छियै जे बेटा के बियाह कऽ दियै। एगो बातो हम सुनलहुँ हन, कहै छी चाचा छी, मतलब सम्हारू लड़का के, कुछ गलत सलत कऽ रहल हन लड़का अहाँके। हमर लड़का? हाँ। कथी रे? पढ़े ला जाए है कि हनीमून मनवे है कि की करे है नहीं करे, सब गाइडिंग करै छियै? केओ देखलियै ना? हमरो लड़का देखलकै एक दिन गुपुर गुपुर करैत, बातचीत करैत, ललिया नाम के लड़की ने है तकरा साथे। आ मंगलो भेटल एक दिन हमरा, तऽ ओहो कहलक कि हेयौ बोरा चाचा एना बात है कि देखै छियै घंटी काका के लड़का के घुपचुप घुपचुप करैत। रे बौआ सुन सुन सुन, हम अपना बेटा के पूछने छलियै, हमरा एक दिन मंगला, ई मंगला जे छौ ना, ई मंगला तार जे छै पूरा गाँव में जे छै ना सबके जकर बेटा नीक छै देखऽ नहीं चाहै छै, पूरा जे छै से एहि बात के फैला रहल छै, बुझली ना? देखियौ कहावत है बिना पाद ने महके नहीं, जब तक पदलके ने तब महकले केना, समझ? जब तक वो कोनो गलत काम केलकै ने तब तक बात फैलले केना। रे बौआ ओहुना ऐब लगबै छै दोसर पर, बुझली ना? हम बेटा से पुछलियै, हमरा माथ पर हाथ धऽ कऽ शपथ खेलक जे एहि तरह के बात नहीं छै, बुझली ना? अब अहाँके नहीं विश्वास हेतै चीज के खरियार के अहाँ देखियौ एक बेर जे सच्चाई की है, गहराई में जइयौ। ए सच्चाई तच्चाई किछु नहीं छै, हमरा बेटा के बदनाम नहीं करतौ सब, बुझि गेली ना? तऽ बाद में पछतायब, से देखो कोनो गलत कदम उठायब तऽ बाद में पछतायब। नौ छक करिए गेलै। ए बाप रे बाप, की भेलो? कथी ला बजेली? कथी ला बजेलियै? बहुत अर्जेंट बजेली हन। अर्जेंट? आब देखियौ पूरा गांव में शोर भ गेल कि ललिया कलुआ प्यार करे, बुझलियै? बुझियौ थुथु हमर बाबू तऽ तते दबाव दै छल, कहै छलै बियाह कऽ ले, आ हम डर से बतेलियै ने कि हम बियाह कऽ लेने छियै, बुझलियै? तऽ इएह दुआरे बजेलियै हन कि आब दुनू गोरा भागि चलै छी, बुझलियै? भागि चलै छी? हाँ, हम मंगलो मिलले ओकरो कहलियै कि हम बियाहे कऽ लेने छियै, जब बियाह कइए लेने छियै तऽ भागे में की दिक्कत? हे भाग के देखियौ एना किया बाजै छियै? तऽ शादी किया केलियै? मतलब शादी केने छियै ने ये? ओहन ओहन शादी बहुते होइ छै, छोड़ ना। तोहर माय बाबू जतऽ कहै छौ ना ओतऽ तू कऽ ले, हम नहीं नहीं हमरा उ नहीं होते my बाप के राजी पर हम नहीं करबे हमरा जकरा से प्यार भेले ओकरे से हम बियाह करबे मतलब हम तोरा से प्यार के लिए तोरे से बियाह के लिए आ तोरे लके रहबो रह दे नहीं कोई एना किया बोल छी की भेलो कोई कुछ कल कोन है अंगुरी पकड़ा ला देलियो त गट्टे ध लेले मतलब की कहला चाहे छी की कहला मतलब अरे ई शादी बियाह त खेल भ गेल छै खेल हम अपना हाथ से सिंदूर देने रहियो खेल है हाथ से नहीं देबी त पैर से देबी तू सोच के ना ले कलुआ कि हम तोरा संगे भाग जबो बाप रे तू कते अच्छा से मतलब कोई तोरा फर्क नहीं पड़ रहलो हमरा यहां यहां दर्द होय टूट रहल है तोरा यहां दर्द होय छै हमरा एतौ दर्द नहीं होय छै अब सोच सकै छै मतलब तू बेवफाई कहिए ए बेवफाई कथि करे तोरा संगे हम भाग जइयो हमर चाचा चाची हमरा पोसले ओकरा पकड़ी के मतलब गांव में आते हमरा बेइज्जती भेल ए गांव गांव वाला तोरा चिन्है छौ तोरा बाप के चिन्है छौ तोरा माय के चिन्है छौ बुझले हम गलती कर देलिए बुझी हम गलती के लिए तोरा से प्यार केलिए हमरा सामने दांत वाली बनलै ओकरा त हम दांत हंसका देने रहितियै तते मार मारतियै ओकरा त एते साफ पुरखा के उखेल देलियै एते उखेल लियै जे ओकरा त बुखार होतै लागल अखन तक ले तोरा कथि बुझाइ छौ हमरा सामने एकेटा टकरा लैया एकेटा तोरा बाप के हम माथा पर हाथ दे के शपथ खा लेलियो कि हमरा के बेटा के शपथ त हमहु बाप माय के खेलिए कि हम नहीं बियाह करबा रे मार जा तू बाप माय त तू न बुझबही तोहर माय बाप छौ हमर माय बाप छै कि हम कनबै रोदना पसारबै जो जो रहते रहते जो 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 तोरा एहन बहुत आबै छै बहुत जाइ बहुत बड़का गलती केलिए औकात देखा देली हम गलती केलिए कि तोरा।